मोरा दुनू भैया के नजरियो न लागे, मोरा दुनू भैया के नजरियो न लागे, नजरियो न लागे, नजरियो न लागे, नजरियो न लागे, मोरा दुनू भैया के नजरियो न लागे। भैया हाँ चुनावा भगवान करे ना अपना दुनू भैयारी के जोड़ी सलामत रहे। बढ़िया छै ने। देखै छियै गाम घर में हाँ। लोग सब भाई भाई में एकदम झगड़ा झांटी कऽ के अपन अलग अलग भऽ गेल है। हम तऽ भगवान से मनबै छी कि दुनू भैयारी इकट्ठा रही, दुनू गोरा झगड़ा झांटी नहीं करी आ बढ़िया से परिवार चला। या अपना सब झगड़ा झांटी करो, एक रहे के छै। हाँ हाँ भैया हाँ, कहियो ने झगड़ा करे के छै। अपना दुनू भैयारी एक जगह छियै, अपना दुनू भैयारी के कनिया एक जगह है की। हाँ। आ नहीं क्या रहतै मिलल जुलल। के दैया के दैया काम काज में लगल छी हम, देखै छ बकरी सब त भूखे है के छोटकी कहली आब घास लऽ कऽ, से कहाँ अखन तक एलै घास लऽ कऽ, कखनी एतै तखनी बकरी सब खेतै घास। आइ भूखे मेमिया रहल है, देखै छ दुनू बच्चा से ओकरा तंग केने रहै है क्या। आँय धिया पुता जी का छोटकी के काम बढ़ाबऽ पड़े, छोटकी ई कऽ लिए, ये दियादनी ई काम कऽ लिए, उ काम कऽ लिए, तब जाकऽ करे है। बच्चा वाला दिमाग है। दीदी ये ए दीदी देखियो हम घास लऽ के चलि एलियै। आबि गेलियै? कते टाइम लगा देली छोटकी यहाँ, यदि बकरी सबके खेलते। आइ काल्हि घास नहि मिलैत रहै छै चौरी में। आइ ये ओतबे घास लऽ के एलियै, ओते घास में के के खेतै, चारू के पेट भरतै एहिमे? घास नहीं मिलत रहे छै दीदी आइ कोला। खाइ छोड़ू कोई बात नहीं, बर्तन बासन माज के तकर बाद दुनू दियादनी जब घास कटत, ठीक ठीक है? ठीक है। हाँ ए पता है छोटकी अपना दुनू दियादनी मिल के जे काम करे त कते निक लगे है, पता नहीं चले है कि कोन काम कोन दका भ जाय है। हम तो अतबे कहै छी भगवान से कि हे भगवान हमर दुनू दियादनी के जोड़ी में केकरो नजर नहीं लागे, केकरो नजर नहीं कहियो लागे, हम दुनू हमेशा एनाहिते समलित परिवार रही ना। ई अपने ठीक रहबै तऽ एहिमे दोसर तेसर के नजर कतऽ से लगतै? आँय। हेलो। हाँ, एलियै। भेलै कि आ नहि? दुनू भाई 2000 रुपया कमा लेलियै मिलके। अच्छा, 2000? हाँ। घास काटि के देलियै बकरी के खाइ। अच्छा अच्छा, बढ़िया करै छी, घास खाइ काटि के दै छियै। गाभिन बकरी सब है, बुझै नहि छियै, देबै तब ने बच्चा झट सिन जेतै। की यौ देवर जी? भौजी। हाँ, काम धाम भेलै बढ़िया जी काय? हाँ हाँ, बढ़िया जगह काम धाम सब भेलै। 2000 रुपया छपलिए है। चलू बढ़िया वाला बात है, भगवान भगवती करे एहने रोज रोज कमाओ अहाँ सब। हाँ, हाँ। छोटकी चलू चलू घर, बर्तन बासन मार के सबके खाना पीना दियो खाए ले, जाओ जाओ छिपल धो के चलू ना, हम चलबे करते, चलू चलू घर चलू खाना खा ले। चल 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 चलू ना, चलू खो ना, खो ना तू खो खो, हैया हो कन घास खो खो, चल चलू खाना। हो काका। हाँ बउआ राजू। गांव में देखे छियै सबके घर में अलग अलग चूल्हा छै, भिन्न भिन्न होइ छै, अलग अलग खाना बनै छै। एहि साला चूना लाल आ झूना लाल दुनू भैयारी में एते तालमेल केना छै हो? हाँ काका ठीके कहै छै राजू। सही कहै छै ने बौआ रे, बड़ा तालमेल दुनू भाई में रहै छै, कहियो नहि झगड़ा होइ छै। हाँ, हो आ काका। गाँव घर में तऽ सबके घर में झगड़ा झाँटो है आ चूल्हा चौका अलग कऽ ले, आ एकरा में देखही ने दुनू भाई तालमेल से रहे, हंसी खुशी छै। मगर बौआ। हाँ काका। एगो बात कहियो? कहा ना। हाँ। जे ज्यादा होशियार रहे छै ना, हाँ, काका। ओ 7 बार गु मख जाय छै। तऽ मखबे करै छै काका। सही बात तऽ कहै तू ठीके कहि रहल छ काका। हाँ, कहिया तक ई हंसी खुशी रहते, ई चलाकी कहिया तक करते? अरे ओकरो घर में टंटा होय छै, मगर चलाक उ चूना लाल हाँ। घरे में समेट लै छै, ओकर कनियो तेहने दियादनी में नहीं लड़े छै, घरे में समेट लै छै, कानो कानो केकरो खबर नहीं होय दै छै। आ कोनो काम मिलजुल के केलक दुनू भाई। ओ काका ई बेसी दिन नहीं चले वाला है, जॉनी और के कहियो एक बुद्धि नहीं होय छै। सही उ बात सोचला राजू भाई हम कहि ओकरा रहल से अगाड़ी जायब आ उ सोचला हम ओकरा से अगाड़ी ओएह जायब। में भऽ गेल कोनो ओएह लफड़ा। में भऽ गेल कोनो आ घर लफड़ा। उखड़ि गेल। तऽ घर उखड़ि गेल। उखड़तै। बुझला नहि? उखड़तै जहिया हमर ई दृष्टि हमरा ओकरा पर पड़तै तहिया देखिए केना टंटा होइ छै। हमरे नाम है मनसुख झुनझुन वाला घर तोरा रा। सुनल बौआ? हाँ भौजी। खाना केहन बनलै ये? वाह वाह, बहुत सुंदर बनल, थै थै भऽ गेलै। साग हम बनेने छलियै आ भात अहाँके कनिया बनेला हँ। की कुछ बजेबो नहि करे है। ए, खाना तऽ बढ़िया बनल छै। अहाँ तऽ दू बेर बर्तन लऽ लेली। आँय खाय में नीक लगतै तब भऽ भऽ गेल। भऽ गेलै। कनि भात लऽ लेना, कनिके भात। ना ना ना, भऽ गेल। कनिके भात लऽ लेती। बुझ आब नहि हैत। केहन छै? भैया। हाँ बाबा। अरे की डीलर तऽ चलि जाइ कोटा में चाउर गहूम मिले है। ठीक छै, हम कोटा में चलि जेबौ, चाउर गहूम लऽ लेबौ। लऽ आइह। आ हमहूँ कनि बकरी सबके थैर सब साफ हेबे है, कनि ओछरा सब बिछा के आ बकरी के बान्हि देबै की। हाँ हाँ। आँय दियौ ना, हम नहि, छप्पर धो लै जा- छी। जा- कनिया हम धो लै छी, छोड़ि दियौ ना। हाँ धो लेबै। बड़की दियादनी होय तऽ बड़की दियादनी काम करतै। दियौ देखो ना, हम देखो। धो लै छी। अच्छा जाओ, हम घर अंगना सब पहाड़ लै छी। किया ठीक जाओ, अहाँ धो लिअ बर्तन बासन। कतऽ जाइ छी अहाँ दुनू कोइ? हम कनि जाइ छी बकरी के थैर में ओछरा सब बिछा दै छी आ बकरी के घर कऽ दै छी। अच्छा ठीक है, जाओ। भैया तू चल जा ए, कोटा में, बुझल? दूगो बोरा लऽ छै, दूगो बोरा। हाँ, हाँ। हम आनि लेबै चाउर गहूम। हाँ ठीक है, ठीक है, हम चलै छियै। ठीक छै, ठीक छै, जाइ छी हम तो। हाँ हाँ, लेने आबि जाओ। हम दुनू दियादनी घर के काम काज कर लै छी। अच्छा ठीक छै, जाओ। अखन पानि भरि दै छी, लाउ अहाँ माजू, हम धो दै छी। पानि ठीक घोड़ा छै। छै दीदी। देखो देखो। अंगना बाहर दू ना। अरे अच्छा ठीक छै, हम अंगने बहार लै छी, अंगना घर बहार लै छी। माजि लिअ अहाँ बर्तन। देखै छ जे जे सामान तही तही पड़ल रहै, कोन दऽ के काम भऽ जाइ है कोनो पता नहि लगै है। कहत तऽ खाना खा के दुनू फेर चलि गेलै। आब दुइयो दियादनी अंगना मे खेलैत रहू, खेलाइत रहू। चित्रकूट के घाट पे लगे संतन के भीड़, आ तुलसीदास चंदन घसे आ तिलक करे रघुवीर। बुझक ओछरा सब हमरा झाड़ै के या बकरी के बिछा देबै एहि घर में तहन ने बकरी गरमायल रहतै। आँय आ से यौ देखा साँझ चुनालाल पड़ल भैया रहै। बड़ काम करे छ। के है बौआ? हाँ राजू की हाँ। बात के? ए तोरा देखले बड़ काम करैत। हाँ। चलि एलियै। की कहै छ बौआ, बकरी छकरी छै, एकरा सबके नहि ओछरा मोट से बिछा के देबै तऽ ठंडी में ठिठुर जेतै। ए हाँ बात तो सही उएह है। दुआरे हम है देखै छियै। नहीं हम एनी से जाइ भोरे छलियै। भोरे निकलै छियै, भोर में उठै छी तऽ सबटा ओछरा के हम रौद में दऽ दै छियै सुखै लए। हाँ। आ साँझ पड़ल तऽ सुखल रहल तऽ धऽ देलहुँ धाइसी। ए। की की बात छलै की? नहीं हम रास्ता से गुजर रहल छलियै तऽ तोरा एगो बात कहै के छलै। बात कहै के? हाँ, तोर एम्हर भैया नहीं? हाँ एम्हर आ, एम्हर आ। की बात कहना? कहलियै तोर भैया नहीं? हाँ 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 हाँ। जे हमरे हाथे हमारे एल I सी में 5 लाख रुपया फिक्स करलक अगर। हमर भैया रे? हाँ। हमर भैया तोरा साथे एल I सी में 5 लाख रुपया फिक्स हाँ केलकै? 5 लाख रुपया। है हाँ हाँ मजाक नहीं कर रहल तू छियै। सही में मजाक नहीं कर। देखी आइ रे, हम दुनू भैयारी एकठाम रहै छै तऽ हमरा नहि पता चलतै? आँय, केहन हे, बात तू कहै तोहर लगै भैया तोरा की की कहै छै से कहै छल जे कहबह तऽ तू पतियेबो नहि करबह। है की कहै छलै? ए कहै छलै हमरा चुनालाल जरे रहू के मन नहि करे है, एना एना बहुते किछु कहै छल हमरा। कसम कहल से? नहि, कसम से कहै छै भैया। तऽ हमर भाई, हमर भैया ई सब बात बाजै छलै आ ओहो 5 लाख रुपैआ एल I सी में फिक्स केलकै। बुझहक एते दिन जे पैसा तैसा मांगै छलियै कोनो काम काज लए तऽ कहै छलै हमरा पास पैसे नहि यऽ, एहि 5 लाख रुपैआ एल I सी में फिक्स केलकै। हमरे साथे फिक्स करलक अगर। ठीक छै राजू बौआ, तू जे बात कहलही ई बात सच है कि झूठ है कान आइए पता चलि जेतै घर पर। ला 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 ला। लाल। हाँ काका। हमरा कतऽ जाइ छै? कोटा पर जाइ छी गहूम चावल लए। ए के खौए पकौए रहबे। अरे भरि जिंदगी काम करते रहबे बा, मगर तरक्की नहीं करबा तू, कहियो गाल घसत रह जेबे। तोहर भाय जे हो चुना लाल कमा कमा के पैसा थैये ने जाइ हो आ गांव घर में लगानी लगबै हो। तोरा पता छौ हमरा 50,000 रुपया देलकै हन आ कहलकै कक्का 10% ब्याज पे लगा दिहक। आ हे कक्का हमरा भाय के नहीं कहिहक, नहीं तऽ हमर भाय जान जेतै तो हमरा जे झगड़ा झाँटी करतौ। अरे कक्का हम कखनो ने पतिया सकै छियै ई बात। नहीं पतिया सकै छै। नहीं हम पतिया सकै अरे छियै। तू तऽ थोड़ा मूर्ख आदमी, तोरा केना पता चले जेतौ? हम केना मूर्ख छै? जेना मिलान छै तेना हमरा से पूछि के करतै हमर भाय। कोनो बात करै छै तऽ। अरे मगर कहावत में नहीं छै। हाँ। हाँ, मुंह में पूरी आ बगल में छुरी, तेहने तोहर भाई छौ, समझ गेला ने? ई सही बात छै। हाँ। ताहि दुआरे बौआ हमर बात मानबे हाँ। तो अपनो लए सोच सोच अपना लए नहि तऽ तू पीछे रहि जेबही आ तोर भाय तोरा कुचल के आगे निकलि जेतौ तोरा पता लगियो नहि देतौ अंदरे अंदरे ऊ अमीर बनि जेतौ अमीर आ तू कंगला के कंगले रहि तू तो भाई के हमरा कखनो विश्वासे नहि होइ जाय तू एनाही तोरा हमरा बात विश्वास नहि होतौ आ जाहि दिन धक्का लगतौ ने ओहि दिन तोरा बुद्धि खुलतौ बुद्धि तो जो जो, तो पता ठीक चलतौ छै हम तोरा। ओकरा हम पता करबै तब पता लागत हाँ, जब पता ठीक छै, हम जा रहल छी कभी डीलर। भी कक्का की कहलक जा रहा है मनसुखा कक्का की कहलक ठीक छै ठीक छै जो बेटा ठीक छै हम जा रहल छी डीलर ओतऽ माचिस घरेर देलिए अब इंतजार छै आग लगे के दिन दौरा फेंकते आग लग जेते अरे बाबा जी के पोखरी में छपर छैया मछरी मरल में पठिया मछरी आगे कहियो जेबै कहियो जेबै कहाँ गेलियै ये? ये सुन। ये बड़ मन लगे ते है हटू ना अपन काम में लागल रहू एने की सुन भेल यौ कनी की घर भेल बौआ घर आओ चुनलाल कथी भेल की आनि लेलियै हमरा पकड़ि के एगो बात बुझलियै हन की बात नहि कोनो बात बुझलियै कोनो बात नहि बुझल छै कहबै तब ने बुझबै ओनाहिते रहब जिंदगी भरि गोबर गणेश के तरह रहब तू फर्चिया के कहू ने यौ फरछिया के तऽ जनाइते हम साला के गोबर गणेश के तरह छियै घर में तनाइते तूहो रहब भेलै की से कहू ने एगो के होय है कन मर्दाबा रहे गोबर गणेश तऽ मौगी रहे होशियार तूहो तेहने भऽ गेल हम की करबै की भेलै से कहू ने एगो बात बुझलियै की बात आइए हम भाई जिंदगी भरि कमा कमा के भाई कोनो चीज होइया तऽ धर सिन रुपैआ निकालि के दै छियै आँय साग रे सब्जी रे आइ चाउरे घटि गेलै चाउरे के बोरा दाइले दलहन सब किछु हम करै छी आँय चाहै छी कि हम सम्मिलित छी दुनू भैयारी तऽ सम्मिलित खर्चा हेतै ने गे आँय हँ तऽ भैयो दैया अहूँ दै छियै तऽ एहिमे कोन बड़का बात कहिया तनिको तू आइ तनिक गौरव केलही हन के दै है पाइ आ के नहि दै है कन कहियो तऽ तोरा ठेकानो नहि होकन तऽ देखियौ घरके हम कारोबार नहि ने करै तू छी तऽ मेंटेन करै नहि छी घरके तऽ तोरा कतऽ से सब पता बड़की रहतौ दीदी करै है बड़की दिया आइ बड़का भैया कमा कमा के तहिया तहिया के समेट के बैठ रखने जाइए हैं तोरा पता छौ 5 लाख रुपया के एल I सी खोलबेलकै हन फिक्स करबेलकै 5 लाख रुपया एल I सी में 5 लाख हाँ भौजी के नाम से देखियौ देखियौ अब बुझी ओहो दिना कहलियै भैया एहि काम में पैसा दा तऽ की कहलकै नहीं आ पाइ ई 5 लाख रुपया कतऽ से ले जे एल I सी में फिक्स कर देलकै हँ हैं? बहुत भाई भैयारी के इज्जत हम रखलियै बहुत रखलियै लेकिन याब नहीं रखबै हम एते दिन तऽ एक ठान चूल्हा जरै छलै लेकिन याब दू दू ठान चूल्हा जरते दू दू ठान सबेर सकाल के ले खाना पीना के तैयारी कर ले छी कथी राति के जाओ बनबे लागी देखै छा आ कोटा पसर एते कहूँ लेट भऽ जेतै ओकरा तब कहते खाना पीना किया नहीं बना के रखै चाहे कुछ नाश्ते बना लेती नाश्ता बनाबि तऽ दोहरी हरानी लागि जेतै तोरा कहले खाने बना लै छी एक बेर तैयारी ये कहाँ गेलू की? ये उतारू करी देखो, देखो। माथा दुखाइ जा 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 भाई मैं गई आराम से आराम से आ पूरा भार हमरे पर धो दे है हां की भेल डर दुखाय है तऽ दुखे तऽ नहि एते दूर से दलियै से की बात एगो बात कहू की यौ एगो बात की अहाँ चारि गो बात कहू ने आँय ई चूना ललबा नहीं है हँ की भेलै से भाई 50,000 लगानी पर लगबै ये कथी पैसा हाँ 50,000 लगानी पर देने लगबै ले हाँ के कहल अहाँके यौ केकरा देने है हमरा भन्नक लागल ने अरे के कहल हम सुखा बुढ़वा नहीं छै हाँ ओकरे देने छै 50,000 लगानी पर के दैया के दैया चूना लाल बउआ 50,000 रुपया देने है मनसुखा काका के ब्याज पर लगबै ले हाँ बाप रे बा यौ बुझियौ यौ कतऽ से ओकरा ई दिमाग गेलै यौ ई तो बड अपना दुनू प्राणी मरे छी कि घर दुआर केना चलते घर आगे महा केना उन्नति करते ताहि ले आ ओ तहिया तहिया के पैसा ब्याज पर लगबै ई अपना सब सोचे छै विकास करना होय से सोचे छै आगे बढ़ाई के गई आ ऊ भाई के तहिया तहिया तहिया। तहिया लागे छै सूदी पर लगबै छै अते छल नेती है ओकर बुझो हमरा सबके एको बेर कहबो नहि केलकै कि एना एना दिन एना राति छै आ अपने मने जे मन होतै से करतै तऽ ई कथी के सम्मिलित परिवार रहतै ई ओकरा पर तो हमरा बे विश्वासे नहि होइ छलै, तते नहि जिद करऽ लगल। हाँ, हमरा एकरा पर विश्वास नहीं होया। वो 50,000 देने है कि कहिया से केकरा केकरा पैसा देने है की पता, के जाना गेलै। तै दुआरे एगो बात सुनलू। कहू ने। हमरा नहीं रहे के बक ओनाहि तो एकर मन देखैत रहै छै, बड चढ़ल, बड चढ़ल देखैत रहै छै। चढ़ल के एहि दुआरे चढ़ल रहतै? हाँ। पैसा रहै छै ने तकरा गर्मी भऽ जाइ छै तोरे तोरे। सही बात कहली, वएह पैसा के गर्मी देखा रहल यऽ वएह पैसा के। एक काम करू की? अब जे एक जगह चूल्हा जलै छलै ओ एक जगह नहीं जलते, दू जगह चूल्हा जलते, अलग अलग खाना बनेबै हम। सहिए कहै नहीं रहबै छियै। सम्मिलित परिवार में नहीं रहबै सम्मिलित, हम अलगे रहब। कखनो सबसँ नीक। नहि हम संग में रहि सकै छी, आब ओकरा पर विश्वास नहि दरिया कऽ के सकै छी। विश्वास करे लायक नहीं है क्या गए बुझा तो आय अपना दोनों प्राणी कुछ कर छी तो हाँ रे भाई, हाँ दिया नहीं है ई चीज हम करे छी, कहू सही के गलत है। हाँ वो दोनों प्राणी के तो चुपे चापे एको बेर नहीं कहत, तै दुआरे अब एकरा से अलगे रहे के अलगे चूल्हा अपन जलते। अपना सब रहै छलियै, हर चीज खर्च अपना सब दै छलियै, ओ खर्चो निकाले में कानून लागै छलियै। से देखने छियै कोनो चीज खाई के मन होय कहै छी बुआ ले नहीं आ तो भौजी पैसा नहीं है, भौजी ई नहीं है। आ पुछला के अपना सबसे डर लै छलियै अपन से बुझियौ। हाँ, अपना सब फटक से निकाल के दऽ दै छलियै या। अपना सब तऽ एते सोचबे न करै छलियै, सब भाइये छै तऽ दऽ दै छै खिया पिया दै। मन में घुरी घाटी रहे तब ने, मन में कोनो तरह के बुरी अथी रहे तब ने सोच से मेहन बात सोचियै। आब अपना सबके सोचऽ पड़त ओहि पर। सही बात, आब एक जगह नहीं रहबै तऽ नहीं रहबै। आबै है तऽ कहै छियै हमरा अलग खाना खाइ के अलग रहै के अलग, हाँ, अपनो हाँ। देखू सोचू। ए, तऽ के रहै ले चाहे एक जगह? हमहूँ तऽ इएह चाहै छियै कि अलग अलग भऽ जाय, हमरा नहि रहै के ये यहाँ अथी न कसैयार न। एक नंबर के भऽ गेल ई करिकबा करलूठमा ठोर पट्टा भाई हमर बड़का केहन कसाई भऽ गेल तू। क्या भाई छोटका तू केहन कसाई भऽ गेल रे, तोरा तऽ मन छै पाइ के तू रे। है, है, तू की तऽ करतै? चाहे तक छोटका भाई के भाने टंगारी लऽ के जान के काटि दिए बढ़िया जगह तू, ताकि उ जिंदगी भर बैसल रहे घर में। तू चाहे छी हमरा तऽ कखन एकरा हम काटि के अथिया करलू। है, बेसी बात है, सोचे तू जाके नहि बात रे। तोरो फाड़ि देबो रे। फाड़ि देबो। की बुझै छी तू रे? की बुझै छह? तू की बुझै छी रे? एते दिन हम के दैया, के दैया के केना दुनू लोग एते दिन हम बुझै छी कि हमर राम सन के बड़का भाई ये आ सीता सन के बड़की भाभी है, लेकिन याब नहीं एक नंबर के तू दुनू कसाई कसाई नहीं भऽ गेला। तू एक नंबर दोगला छलै। तू हम एहन दोगला कसाई कोइ तऽ नहि। अहाँ की अहाँ दुनू प्राणी की आँय या अहाँ सब की दीदी अहाँ के है, जवाब चुप चुप कथी चुप चुप? साला के जिंदगी भर कमा कमा के हम इस घर में दिए। हाँ, अहाँ अरे कहिया नून कहिया घाटा के तेल देली? घाटा अहाँ सब कहिया किछु कहिया लाइन के के देलियै दिया। नहि? हमर घर वाला छोट है तऽ कथी चीज बुझै छै अहाँ दीदी? आँय? अहाँ हमर घर वाला घेप लेबै? अहाँ चुप तऽ रहू। पैसा किया पैसा धरबै बैंक में? आँय? हमर घर वाला ओहिना जोड़ैत रहत पैसा। तऽ या कहिया के पैसा हम बैंक में ये पटर पटर हे, बेसी नहि लबर लबर बाजू। ए, तू नहि बाज। एक मिनट बाज सकै। बुढ़बक अहाँ बड़का भीड़ बड़का ना। कोनो हमरा बाते नहि पता चलतै हम नहि। दुनू हमरा नहि पता चलै हम छै। दुनू कोनो बुढ़बक छियै बात ना। के? हे, हमरा नहि कथी? पता है। कथी? हमरा नहि पता हे, है। कथी, कथी कथी, पता है? कथी के कथी तू पता है अहाँके? 50,000 तहिया के रखने छी, सूदी पर लगबै छी से होइ छै रे। अरे भाई हम 50,000 रुपया ब्याज पर लगेलियै। हाँ, आर नहि तऽ किया? आँय? कथी है के? हम सब नहि कथुआ। है, चुप अहाँ पर के खेल खेलाइ छी। है, अहाँ जे 5 लाख रुपया एल I सी में फिक्स कर गेलहुँ से कतऽ के? 5 लाख रुपया एल I सी में? अरे बा, ई 5 लाख कहै छै। बुझियौ यौ। अपना सब कैसा फिक्स करै कहिया पाँच करियै लाख? फिक्स 5 लाख रुपया? हे, खेल खेलाइ छ खेल। तऽ कहै है, छ, 5 हम आइ तरीके एगो रुपया नहि रखलहुँ। है, हमरा कनिया के नाक से बुलबुल पोटा गिरै छल, एगो कप सिरक नहि आनि के देलहुँ। है, आ ओहि दिना आनि के देलहुँ हल्दी के पॉकेट, मिरचाई के बुकनी के पॉकेट, है, धनिया के पॉकेट आनि के देलहुँ। हम की सोचलहुँ हमर घर में सब खुश रहते तऽ हमहूँ खुश रहब। है, आ कनिया के हम देख ए, देख नाक में छल अहाँके बौह के सर्दी भेल तऽ अहीं खाँसी निकालती, नकटी निकालती। हमरा सबके सुनाउ नहि। अहीं नहि करै छलै, हमरो घरवला करै छलै। है, कथी जोड़लक यै? कथी कथी जोड़लक? तोरा या तऽ या तऽ 5 लाख रुपया हबे एल I सी में फिक्स कर देलक। हाँ, सब चीज हमरा कथी घरवला जोड़िया? दैया। साला का हमरा 6 से भाई एकदम जैल भिरा के ए, काटि देलक। चुप रहू। बड़ भाई भौजाई मुँह रूखा छोटका 49 हाथ से वाला पर कर छियै। हम दोनों कुछो नहि बुझै छियै। है तऽ हम नहि कुछ बुझै छी, हम नहि कुछ बुझै छी। अरे हम जे रखने हेबै ने या ककरो ब्याज पर 50,000 रुपया देने हेबै ने तऽ हमरा हे बजरंगबली हमरा कोरी फूटि जाइया देह में, हम जे रखने हेबै तऽ। के दैया के दैया? हे की बाजै छै? आँय? अरे कोई बा। हमरा सुनलियै यहाँ? सुनलियै। कोई हमरा कोही फूटि जा। आँय आ तू जे रखने हेबे ने तऽ तोरा कोरी फूटि जेतौ 5 लाख रुपैआ जे रखने। हे, हमहूँ कहै छियै हे दिनकर दीनानाथ, अगर हम होबै 5 लाख रुपैआ एलआईसी में फिक्स करौने तऽ हमरा पूरा देह गड़ के गिर जाए, देह हे हमर नहि करे। ओना हम नहि बात माजर करे वाला छियौ। अखन गंगा जल के बोतल उठा, तकर बाद पतिएबो। तब उठा रे, उठा। तऽ उठा। ठीक छै, यौ हम लेखा आबै छी गंगा। ला। हँ लाउ। तोरा की बुझाइ छौ रे? ज्यादा गर्मी भऽ गेल रे। हे, बेसी लपड़ लपड़ तू अच्छा लपड़ लपड़। फाड़ि देबो नकबा, नकबा सब फाड़ि देबो। भैया ओने जाथिन ना। अरे बच्चे छोड़ा। गंगा जल छुट। ऐ, ऐ बीच में रख, ऐ बीच में रख। गंगा जल बीच में रख। हाँ रख रख रख। ऐ गंगा जल के बोतल उठा के कही कि हम अगर जे रखने हेबै 5 लाख रुपैआ एल I सी में फिक्स करबेने हेबै तऽ हमर देह गलै गल के हाँ गल हम कहबै, किया ने कहबै? किया के हम रखने तऽ नहि छी। अगर हम जे 5 लाख रुपया एलआईसी में फिक्स करेने होबै तऽ हमर शरीर नहि काम करे, हमर देह गल के गिर जा। लिउ अहूँ खाउ। हाँ। अब अहाँ खाउ। किया ने खेबै, किया ने? अरे हम रखनिए नहि छियै, अन्य ककरो ब्याज पर रुपैआ देने छियै। ब्याज पर नहि देने छियै, खाउ ने। गंगा जल के बोतल उठेलहुँ हम, जे अगर ब्याज पर 50,000 रुपैआ ककरो देने हेबै तऽ हमर शरीर नहि काम करत, हमर शरीर के सबटा देह सब सब गलि के अपन डूबि जाय। गेदा गेदा, हाँ यौ। की बात? अपना सब क्रिया खा लेली, वो क्रिया खा लेलकै नहीं, वो ब्याज पर पैसा लगौने नहीं, अपना सब देने छै एलआईसी में, तऽ आखिर बात की है? बात की छै? एगो बात कहू, चल तो बात भेलै, मान लिए। हाँ। लेकिन हम सब जे पैसा एलआईसी में जमा केने छी 5 लाख रुपया, हम पता के के कहलक? ओ बात क्या कहलकै? हाँ। किया, अहाँके के कहलक? अहाँ के के कहलक उ बात? कहि दू ना के कहलक। हाँ, हमरा उ तऽ उ छोड़ा कहलकै, उ रजुआ छोड़ा नहीं या, उ छोड़ा कहलक हमरा। अरे बा, उ तऽ भैया एकदम हरामी छै। गदया गदया, वही दोगला कुत्ता के कुटना के बात पर यहाँ आना के लिए यौ, हाँ? है, हम बात कऽ लेलियै ओकर। अहाँ सबके के कहलक ई बात? हम के कहू? हमरा। हमरा कहलक मनसुखा छै से बुढ़बा। मनसुखा बुढ़बा। अरे तोरी बहिन, ई मनसुखा बुढ़बा तऽ तोरा कहलका ई बात? हाँ। हाँ। अरे साला। उ तऽ एक नंबर के झगड़ा लगे वाला बुढ़वा। एक नंबर के एक लगौना है उ तऽ। पूरा गाम के झगड़ा अपन ओकरा घर तऽ लगल। ओकर बसै नहीं ठीक से, तो उ दोसरो घर के चाहे बसल बसल के उजाड़ि दिए। हाँ। देखल आइए। नहि गेलै ये। हाँ भैया, आँखि तू नहि गेलै। केहन छा, केहन छा? ओहि बुढ़बा के बात में आबि के तू हमरा से झगड़ा जाति कऽ लेला। तू केहन बात केलही से ओकरा बात पर विश्वास तू कऽ लेलही? की कहै छा भैया, सही में कहै है लोग सब कि तेहल्ला के बात नहीं माने के चाही। तेहल्ला के की जाए कन, झगड़ा लगा देलक, अपन साइड भऽ गेल। आँय। आ लड़ि कटि के मरि गेल अपन दुनू भाई भैया में। तऽ भऽ गेलै ने तऽ घर बढ़िया। इएह बात भेलै। आँय। भैया। हाँ। भौजी, कहलहुँ कि जे तामस पीत में आबि के कोनो भला बुरा कहलहुँ, माफ कऽ देब अहाँ हमरा। हाँ दीदी, हमरो माफ कऽ माफ दिअ कऽ भैया। दिया, जे सब के बात और कहलू ना। दोसर के बात में, दोसर के बहकावा में आबि के भला बुरा तोरा दुनू गोटा के कहि देलिया, राम सन भाई के आ सीता सन भौजी के। की भेल? रावण नहि छियै? बुझा। अहाँके भैया? नहीं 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 नहीं। हम राक्षस नहि छियै? ऐ, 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 के नहीं, ये कहलक? की ई बात के के कहि कहलक? देलक? उ तऽ रिस्क के निकलि गेलै मुँह। भैया, भैया, अरे जनैते अपन से तऽ परिवार चलै छलै, तनैते चलैत रहतै। दोसर तेसर के बात नहि मानै के छै, की? कूद रहल है, अपना सब किया साथ रहू? अपना सब ये आदमी। जा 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 जा, ये ये भैंसुर खड़ा है ता, जा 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 जा। सॉरी सॉरी, ये आदमी झूठो के ले लेली अपना सब दोसर के बात में आबि कऽ। ये बौआ, चलो नाश्ता में अंडा के ऑमलेट बना दे छियै, जाइ छी चाय बनबै ला किया। बनाओ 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 बनाओ। नाश्ता दुनू भाई बनबै, चाय स्वागत बनबै। स्वागत के चाय पीबै आ ऑमलेट खेबै की भैया? देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै गाँव घरके लोक सब केहन केहन होइ छै। ताहि दुआरे कहै छै कि तेहल्लाके बात कखनो नहि मानैके चाही। तेहल्लाके की जाइ है कन? हाँ, एक दोसरके लड़ा देत, अपने साइड भऽ जाय। आब ओ मरलै कि कटलै कि की भेलै, ओ एको बेर घुमिके नहि जाय देखै लए। हाँ, आइ देखियौ तऽ हमरा दुनू भैयारीके कान फूकि देलकै दोसर तेसर आबिके, आ हम दुनू भैयारी ओहिमे लागि गेलियै। आँय, लड़ाइ झगड़ा करय लगलियै। आ बुझियौ करैके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे गलती हम केलहुँ, तेहल्लाके बात मानलहुँ, ओहन गलती अहाँसब कखनो नहि करब।